मोरकी वाला दोसरो के जन्म देती रे। दैया के कतौ ने जाय दैया दीदी, कतौ नहीं। जेना हम नव कनिया रहिए घर में, कोहबर घर ने घोघ तानि कऽ बैठिए, तेना मरकी वाला करैया। आरो बैठे कथी भेल नहीं जे जेबै टोला पड़ोसा में, आब बेटी भेल, जमाई भेल, बूढ़ भेली। हाँ। आँय तब मरबे तऽ के कानत? गे हमरा बाप तू लागि गेल। देख, नवारी सब मारि खाइते छी। हाँ। बूढ़ भेली, आब कनिका हाथ समझ। बब्बा, तू बूढ़ भऽ गेली अभी ते गाय। तऽ कथी जवाने छी छौरी। चुप गे, एगो बात तू कह मौगी। कथी? तोरा जे गोलगप्पा जे भेटलो, कहि देलको काकी, तऽ तू कहली नहि कहैला। कैला कहते? कैला कहते? गे दीदी, गधा कसम के गोलगप्पा है गे। हाँ गे, देखी, दुनू प्राणी ठाढ़ रहै छी। हाँ। तऽ अखनी ओकरा लोक कहैए बुढ़वा कतऽ जाइ छी, आ हमरा कहैए कनिया कतऽ जाइ छै बूढ़ पुरान। तऽ सोचली कथी, अखनी जवाने छी। आइ गोलगप्पा के कहलियै, रे बौआ रे, हमर जाउ तऽ होबे से बुझलियौ, लेकिन चौक चौराहा पर देखै छै तऽ भौजी कहि दे ने, कोनो अन्याय कहलियै? से एकरा झगड़ा लगल का डेढ़ बितना कूदै है ओहि। अच्छा, से बात। हाँ। भौजी आइ गय दैया गे, दूर मरकी वाला बहू के क्या कहै हे भौजी? नहि, तोरा तऽ भौजी सुनै में मोन लगौ, ताहि दुआरे तऽ कहै छियौ। तऽ तोरा लाज नहि तऽ हमरा कथी के लाज? हाँ या बौआ, कहू ने, कथी कहै छी? साथे मुँह में लाठी हुराइ के मार। जय मर जा गए दैया गए रे मरकी वाला अरे, कते मार खइयौ रे। अतया। कैला बाबा के सारा पर चढ़िए ले। लेबल मिलबै लए अतया। देखी गई, कहीं बूढ़ भऽ गेलै आ चालि नहि सुधरलै। एहने एकर नवारिये सब। जहिया नया नया कनिया बहुरिया रहियै, 10 आदमीके आश्रम रहै, एते तेल जे बेसी फोरनमे धऽ दियै तऽ बुढ़िया छाती पीटे कऽ दैया दैया, हमरा बेटाके बिलटा देत। हमहूँ तेहने लोल बहरी। हम कहिए कथी, जब बेटा बिलटा वाला है तऽ तब कहले सता सोरे जनमा लेली। ये तऽ बात ला मसरुआ चूल्ही पर लात धरू, कोठी पर चढ़ू आ हमरा हाइट में मिला कऽ छड़पि कऽ गाल में चाट मार। आ देखी, अखन तो बाबा सारा पर चढ़ल है, देख ले। ए बगी, एक बाजी कहै छी, नहि सुनै छी बात? अतया। हम नहीं आए, आब वो अवस्था नहीं रहि गेल। देखो, ठेहुना दुखाइया, डाँड़ दुखाइया, आब नहीं जाए। नहीं मारबो, अतिया न तोरा से बात करबो। बात नहीं हमारा। के प्यार वाला बात करबो, I love you darling, अतिया न। दोर रे, अरे निर्लजबा रे, तोरा कहियो ने लाज होतो? हाँ, कह, कथी? आइ के मौगी। हाँ रे मर्दाबा। एना जे घर दुआर खुजले छोड़ के आ उड़ि जे मारै छी, आ कोनो चोरबा घर में घुस के सामान जे चोरी क के चल जेतो तऽ तू देखबी गाय। रे, हाथ में बजर गिरतौ रे। हाथ में गिरते आ एहि में तऽ नहि गिरते, तोड़ि देबो देह पर कुर्सी। मारबे? मारतो रे। ले मार, पहिले से मारि खाइते छी, मार। गाय मार गई, गई दैया गई गई, मार मार मार, कते मार। लेकिन एगो बात याद रखी। कोन बात? एगो बात याद रख। कोन? अखनी पति परमेश्वर मानै हाँ। तऽ तो मारै छै। मार मार तो आइ। हमर जे माथा सनकल हाँ। तऽ बुझ ले, सुतली राति रे छाती पर जाकऽ बैठ गेली तऽ पिलुआ जकाँ पिचा जती पच बाबर। की बुझाइ हो गे? हाँ। हमरा दिमाग में है आय, हमहूँ अपन दिमाग अजमा के रखबै की? तो कथी करबे? बैठ जेबो तऽ परानमे छूटि जतऽ। छाती पर चक्कू धऽ के सुतल रहबे। गय दैया गय, चक्कू धऽ कऽ पहिले से सुतल रहतै उ। दौड़ रे मरकी वाला, अपन चालि छिछा सुधार। गे, कोन चाल छिछा हमर खराब है से सुधारियै? गय, जहिया से बेटी के बियाह के लिए तोही सब कहते डेढ़ बितना के पठैतियै लड़का खोजला, तऽ लड़का वाला कथी कहते? बेटियो होते पठरू कहते कि नहि कहते? बेटी हमरा सन के है तऽ हम टोला में चारि गोरा समाज के लऽ कऽ गेली, कथा कुटमैती केली। एकरा तहिए से बान्ह लागल। अखनी की करे, हठो घड़ी मारता। 9 बजे राति ने ऊँघी लागि जाइ है, 7 बजे साँझे ने ऊँघी लागि जाइ है। या तऽ कहला कथी, खाय ला दे। खाय के नाम ले तऽ छिपा ने था तऽ कथी कहे, भात तरकारी पर सबो ने करबो कि फोंप काटि कऽ गोझनौटे ने सुति रहत। आब तऽ डर होइया, उठेबै तैयो मारि खायब आ नहि उठेबै तैयो मारि खायब। कहलकी राति काका अहिना जे सुतलै, हमहूँ की केली, जेना धिया पुताके गैर तर तरमे लै है, पट दबर धोती ने हाथ घुसिया लेली। आ एना कोरा उठा कऽ पलंगड़ी पर धऽ देली। गए गए वही ला हमरा काल्हे से पीटी हो, काल्हे से पीटी हो। तऽ छोड़ि देबै, पिटबो नहि। तऽ तो चालि सुधार ना, बच्चा छै तो। गे कोन चालि, कोन चालि? कोन चालि? हाँ। कहि दिया। कहि दही। तसैया सुनही, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में ना। कैला साई के बेइज्जती कर छी एते कोई के सामने में? सुनी गई, बाबू के मारल के त बेइज्जती नहीं भेली, आ साई के कह देलिए त बेइज्जती भेल, लेकिन आरो कटबाऊ। आ सुतई के बेरिया हमारा अचरा के ओढ़ेली, सुतई के बेरिया हमारा अचरा के ओढ़ेली, आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली, ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेली। तो केतनो, तो केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, तो केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, दिया के अजोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। तसैया लइका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। भाग लाओ। तब भ नहीं गेल, आय करम रहे हमरा। हाँ। कहे नहीं है सैया मिले लड़कैया मैं का करूँ, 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 सैया मिले लड़कैया मैं का करूँ। बुझलै तकर पर हम कथी करू जब हमर करम में फूटि गेल तो कैला बजेले हसे पहले कह। हाँ। कैला बजेलिया? हाँ। आ मुद्दा पैया। कौन मुद्दा पर कह ना, की बात हो कहबे तब ना बुझबै। उहे त। हाँ। कहलियो। हाँ। बाटनी के बेटी के बियाह धूमधाम से केली, हिर्रा चबाई ताक के। कैला ना अगर टोला में मुंगबा परसने छी कोई बजतै? हाँ तो देखलिए हम के बजतै। हाँ तो कथी भेलै या कैली त? हाँ कैली। उहे तोहर हिर्रा जमाई हमरा मोबाइल में फोन केने छलौ। गई दैया गाया मेहमान छल फोन कइने। हाँ। कथी कहै छला? कल के बाबूजी गोर लागै छी। आ या गोर लगलक तैला एते मारि मारलिया। पहले ठीक है। हाँ। मेहमान के आबऽ दी, कहबै मेहमान कैला हम ससुर के गोर लगै छथिन? आँय यहाँ यहाँ ससुर के देख कहथिन बाबूजी जूता मार मारबे केलकै तऽ लोक आशीर्वाद दैये कि ना बिख भऽ कऽ बैठ देलियै आशीर्वाद, तू कोन बात के जूता मारे वाला? अच्छा ठीक है ठीक है। हाँ कथी कहै छला? कल के बाबूजी। हाँ हाँ। भगवान केना रूदल के जनमल सन के बजै छै। गे रूदल के पुतहु जनाइते जनाइते कल के तेनाइते तेनाइते कहै छियौ। अच्छा कह। कल के हम अहाँ के घरे आबि रहल छी। या मेहमान अबै है? हाँ मेजबान अबै है। मरकी वाला गई दीदी गगन का पहला कहने रहितौ हे एते भंटा छलौ घर ने, जमे कतरि कऽ बकरी के दऽ देलियै। अहाँके कहितै तऽ चारिो गो तऽ तरुआ निकालि लितियै मेहमान ला। वाह वाह मेजबान के लागी तरुआ तर जाइ छै आ साई के लागी कथी कहियो ने जुड़े हाओ। मेहमान खाइ है तरुआ आ ई करैला के भरुआ थोड़बे खेतै तरुआ। अहाँ मुँह कनियाना में देख, मुँह ने मसाला भरि कऽ तेल में जे उंघरा देबै तऽ पूरा गौआ कहतै करैला भरुआ भेलै। हाँ तऽ मेहमान केना तोड़ि कऽ खियेबै? आ या आ छौड़ी के हालचाल कथी कहलक? कहलकै ओकरो ठीक है, ओकरा साथ में लऽ के अबै छी। छौड़ियो अबै? हाँ। बढ़िया बात है ना। बढ़िया बात है ना। हाँ, आबऽ दियौ ना, गइते आगे दुनू प्राणी अबै है, लोक तऽ ओहि लए मनबै यऽ। हाँ। कल के बाबूजी हम यहाँ के घर है, घर जमैया बन के रहो। मेहमान कहलक। हाँ, मेजमान कहू। गई दीदी, गई दीदी, गई वही ला लोक बेटी ला मरैया। देखी हमरा कोख में भगवान बेटा नहीं देलकै। हमर बेटी सोचलकै जे माय बाप बूढ़ भेल, के बूढ़ के सहारा बनतै तऽ मेहमान के सिखा पढ़ा के लबै है ये। हाँ। अपना सबके बूढ़ के सहारा भेट गेल से बुझ। मौगी कान खोल के सुन ले। हाँ। जब तक हम जिंदा रहबो ने, हाँ। तब तक हमरा सहारा नहीं चाहिए। तऽ मरि जो ना, कैला जिंदा छै, मरि जो। कथी कहलिगा? बाजू ना, कथी करू हम? अगर जब मेजमान के घर जमैया बन के रहलो। अस्थिर सा बाजना, जेना नाम हो हगना हगा जतो, अस्थिर सा बाज। अगर जे मेजमान के घर जमैया बन के रहलो, हाँ। तो मौगी तोरा दाँती लगा लगा के पिटबू। दूर जो, ओही ला मेहमान रखबे तऽ हमरा कैला दाँती लगायत? अबिते देरी मेहमान के भगा देबे, जा नहीं हम राखब, भऽ गेल। हाँ, कहूँ जे गाल बुझे फुल्लो तो तोरा नीचा से ऊपरी पाती पाती के तारे के चालू कर देबू। गए गे कोन मर्दबा है, गए गे 1.5 बीत के है, कनिका बिख कते भरल। तर हतै आइ जा। तऽ हम कथी करू या? रहते तैयो मारब, नहीं रहते तैयो मारब। नहीं तोरा बड़ दिमाग छौ तऽ तू चला, केना की हेतै हम चललियो। कतऽ चलले? जाइ छी खेत। खेत में कथी करऽ जाइ छै? खेत पटबऽ जाइ छी। भगवान करे दमकले तर में पीछा कमैल जो ना, तोरा ला कोनो भगवान भूल सपो ने रखने हो जे काटि लेतौ, जो निकल। मौगी देखै छियौ। हाँ, भगना ऐसा देखै छियौ। मौगी के बात। रुक ना तू कनिका दिन रुक। गए गे की कहियो, देखऽ में एतनी टा के है, बड बिख है, बड बिख है। केना कऽ नवारी कटली से तऽ हम ही जानै छी। आब कथी भऽ गेलै? मेहमान अयबो करतै तऽ अपना दिमागसँ चलेबै। आइ घरमे कर कुटुम आइ तऽ तरुआ बघरुआ नहि करब। भण्टा खा लेलकै, खा लेलकै, जाइ छै दियादनी घरे, कोनो तरकारी होतै आनि लै छी आ कऽ कऽ खिएबै। छोड़ऽवला बात नहि छै। कहै है कथी, कतबो मारि मारतै ने तरुआके लागी तऽ मारि गारि सहब आ रौताइन भऽ कऽ रहब। आब कतऽ जायब हम? या बड़की दीदी या घरे छियै या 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 कऽ पलोर नहीं है घरमे? हमरा सासुर में बड़ा होइया, हमरा सासुर में बड़ा होइया। यो सही बात कहै छी, हमरा ससुराल में तते मानदान होइ से बाते छोड़। खाली एक दिन के लागी, एक दिन के लागी हम अपना ससुराल चल जियो। आहा, हमर सास बुझाइत रहियै जमाई के कतौ धरू कतौ उसारू। यौ 9 तरुआ 10 भगरुआ तो फटाफट बना दी। आ एकटा हमर मतारी, एकटा हमर मतारी बुढ़िया से भरि दिन टार टार करते रहियै, हमरा साफे नहीं देखा चाहिए। अहाँ कनिको नहीं, हमरा नहीं देखा चाहिए। कोनो बात नहीं, यो हम बेटा छी, लेकिन हमरा घरो वाले के नहीं देखा चाहिए। केना हम बर्दाश्त करी कहू तो? बर्दाश्त होता है? तै दुआरे सोच लिया ना, ऐसे निमन सार घर द्वार सब त्याग के ससुरारे गेला हम फायदा है। जाइ छी ससुरार, यो वही घर जमैया बन के रहबै, कोनो टेंशन नहीं, नहीं मार नहीं झगड़ा। आ मेन मुद्दा अतः है, देखियो हमरा काम काज में बेसी मन लगी नहीं हब। आ घर के आदमी सब कहे जो कमोगा जिंदगी भर तोरा खियलियो, अब तोरा घरो वाली खियौ। आ एकटा बात कहू तो हम पढ़ लिख लेली, आप जाओ लेबर कुली में काम कर। तै दुआरे हम कहल ना, हमर आब ओतऽ नहीं होते, आराम से ससुराल में जाइ छी रहबै। यो ससुराल में थोड़बे ने काम करऽ पड़तै। अपना सास के कहबै माय आइ पनीर के तरकारी खाए, माय आइ भंटा के तरुआ खाए, आराम से बना बना देते, कोनो टेंशन नहीं। देखो 4 घंटा पहले कह दिलियै अपना कनिया के जे चलू अहाँ के नहिरा चलै छी। कहल के हम तैयार हो छी, अभी तक नहीं एलै। रस भरे, ए रस भरे, हाय ए कतऽ छी रस भरे? ये पाछा तकबै कि नहीं? आय हाय हाय, ए हमर सोना की बात, सोझे चमकै छियै आय। ए बड़ सुंदर।